आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरैक। हे प्रभु यीशु है तारन हारा, हे प्रभु यीशु है तारन हारा। यूहन्ना के तार देलौं, लाजरस के प्राण बचैलौं। यूहन्ना के तार देलौं, लाजरस के प्राण बचैलौं। मरथा के आश पुरेलौं। हमर थिकौं अहाँ बड प्यारा, हमर थिकौं अहाँ बड प्यारा। हे प्रभु यीशु हे तारन हारा, हे प्रभु यीशु हे तारन हारा। सकल निधान करुणा निधि यीशु, सकल निधान करुणा निधि यीशु। कनेक अहाँ इम्हरो नजर फेरू, कनेक अहाँ इम्हरो नजर फेरू। जँ अहाँ नहि देखब त के हमरा देखत, जँ अहाँ नहि देखब त के हमरा देखत। दुखक काल मे के हमरा सेवत, दुखक काल मे के हमरा सेवत। सत्यक बाट देख ल चलू हमरा, सत्यक बाट देख ल चलू हमरा। हे प्रभु यीशु हे तारन हारा, हे प्रभु यीशु हे तारन हारा। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। अहाँक तऽ मालूमे अछि कि हमरा लोकनि एखन सपन्याक पोथीके अध्ययन कऽ रहल छी। आजुक दिन हमरा सब एहि पोथीके दोसर अध्यायके 4 पदसँ लऽ कऽ 15 पद धरि देखब। और अब परमेश्वर राष्ट्रक न्याय आरम्भ कऽ रहल छथि। आउ पहिने पद 4 के पढ़ब। तकर एहि हिसाबे एहिठाम बताओल गेल अछि, किएक तऽ गाजा निर्जन और अस्केल उजाड़ भऽ जायत आ अस्तोदक निवासी दिवेन्दु पहरियामे निकाल देवल जेताह आर एक्रोन उखाड़ल जायत। एहि बातक हमरा लोकनि सपन्याक पोथी 2 अध्याय तकर 4 पदमे देखै छी। एहिठाम फलिस्तीनीके पद 4 नगरीके विषयमे बताओल गेल अछि। अर्थात एहिठाम फलिस्तीनीके 4 नगरीके विषयमे बखान भेटैत अछि, जाहि सब नगरीके न्याय परमेश्वर करऽ जा रहल छथि। अर्थात परमेश्वर ओहि सब नगरीके न्याय करतथि। परमेश्वर ओहि सबटा नगरीके, ओहि सबटा राष्ट्रके न्याय करऽ जा रहल छथि। केओ पूछि सकैत छथि जे ओ एहिठाम गात नगरीके विषयमे किएक नहि बता रहल छथिन। केओ पूछि सकैत छथि कि एहिठाम ओ किएक नहि गात नगरीके विषयमे बतौने छथि। ई तऽ बड नामी स्थान छल। हाँ, एहि कालमे गात नगर दक्षिणी गणराज्यके यहूदाके नियंत्रणमे छलैक। ई सब 4 नगरीके न्याय होमयवला छलैक। गाजा, अस्कलोन आर अशदोद आर एकरोन, किएक तऽ गाजा तऽ उजाड़ल जायत आर अस्कलोन निर्जन भऽ जायत। आ ई बात बड रुचिकर अछि जे आजुक युगमे गाजा हिलावल जा रहल अछि और अस्कलोन निर्जन भऽ गेल अछि। एकटा स्थान छैक जे अस्कलोन कहाबैत अछि, मुदा ई स्थान प्राचीन नगरीके भग्नावशेषक ऊपर नहि अछि। पुरना नगर तऽ समुद्रक दहिना कछारमे अवस्थित छलैक, मुदा ओ अखन कतऽ अछि तकरा विषयमे विद्वान सभक मत अलग अलग छनि। हम ओतऽ गेल छलहुँ हेँ जतऽ डेगोनोके मन्दिरक भग्नावशेष पड़ल अछि आर एम्हर ओम्हर विस्थापित भऽ गेल अछि, अर्थात एम्हर ओम्हर बिथरायल अछि। ओ सब अशदोदक मध्य दिनमे अर्थात दुपहरियामे हाँ की देलनि, अर्थात ओ हाँकि देलनि। अशदोद तऽ पठाओल गेलाह और ई काज दुपहरियामे कयल गेल। ओ भूमि पर अधिकांश लोक दुपहरियामे जाइत छलाह, एहि कारणे ओ सब सीरियाक सीमाना कहबैत छल, जे दक्षिणी हिसाबे अर्थात दक्षिणी सिमरियाके अर्थात दक्षिणी असरियाके अहाँ बहुत बातम एहि बातक वृत्तान्तक देखने होयब। अर्थात ओहिठाम एहि बातक बताओल गेल अछि जे 12 सँ लऽ कऽ 2 बजे धरि प्रवेश बहुत लोक ओतऽ नहि करैत छथि, आ जँ अहाँ जयबाक प्रयास करैत छी तऽ अहाँ अपन काल अनेरे बर्बाद कऽ रहलहुँ हेँ, किएक तऽ अहाँके ओहिठाम किछु नहि खुजल भेटत आ नहि अहाँ रातिके 9 बजेके बाद ओतऽ जा सकलहुँ हेँ, किएक तऽ ओ सब एहिठाम ओहि बातक लऽ कऽ बुझैत छथि कि आब हुनका सभक एहि कालक बाद अर्थात 9 बजेके बाद ओ सब कोनो काज नहि करै छथिन। अर्थात दुपहरियामे जहन ओ सब गरमाबैत छथि ओहू कालमे नहि, आ साँझके 9 बजेके बाद कहियो रातिके 9 बजेके बाद ओ सब कोनो काज नहि करै छथि। अपन सामानक एम्हर ओम्हर ओ लऽ जाइ छथि। अशदोदमे एहि कालमे अच्छा गर्मी रहैत अछि, हालाँकि ई स्थान तऽ समुद्रसँ सटल अछि, ओतऽ ग्रीष्मकालमे बड गर्मी रहैत अछि। सपन्या कहैत छथि जे ई तऽ नष्ट भऽ जायत आर दुपहरियामे चलि जायत। दोसर शब्दमे दुश्मन हुनका सभक सुरक्षाक घेरामे अलग कऽ देतनि। अशदोद पूरा तरह हटा देवल जेतै आर ओहि स्थानक अखन तऽ इजरायलीके हाथमे छनि। ओ सब ओहिठाम बड पैघ पैघ मुकाम बनौने छथि आर ओहिठाम तेल शोधक कारखाना सेहो ओ सब लगौने छथि आर ओहिठाम बन्दरगाह सेहो अछि आर आजुक दिनमे तऽ ओ मुख्य बन्दरगाहमे सँ एक अछि, मुदा ओहि कालमे ओ स्थान पूरा तरह साफ कऽ देवल गेल रहैक, किएक तऽ जाहि बातक भविष्यवाणी पवित्र पोथी बाइबिलमे एहिठाम कयल गेल अछि ओहिमे सँ एहि भविष्यवाणी बहुत पहिनहिए पूर्ण भऽ गेल रहैक। ओहिठाम एखनो एको रत्ती भग्नावशेष नहि अछि। जँ अहाँ ओहिठाम जाकऽ खोजबीन करब तऽ एहि बातक ओहिठाम एको रत्ती भग्नावशेष कतहु अहाँके नहि मिलत। आर एकरोन उजाड़ भऽ जेतैक, एकरोन उजाड़ भऽ जेतैक आर ई स्थान पूरा तरह हटा देवल जेतैक। एहि बातक अहाँ देख सकैत छी सपन्याक पोथी 2 अध्यायके पद 5 मे। जँ अहाँके लग पवित्र बाइबिल अछि तऽ हमरा संगे अहूँ पढ़ि कऽ सत्यापित करियौक। समुद्रक कछार परहक बसिन्दा के ऊपर हाय, करेती जातिक ऊपर हाय, हे कनान, हे फलिस्तीनीक देश, यहोवाक वचन अहाँक विरुद्धमे अछि आर हम अहाँके एहन नष्ट कऽ देब जे अहाँमे केओ नहि बचताह। ओ बाजैत छथि कि हे समुद्रके कछार परहक लोकसभ, अहाँक ऊपर हाय। आर ई सबटा स्थान समुद्रक कछार पर रहैक। करेतीक राष्ट्र, करेती तऽ ओ सब छलाह जे कारात नामक द्वीपसँ आयल छलाह आर ओ सब तऽ मुख्यतः फलिस्तीनी लोक छलाह। फलिस्तीनी शब्दक अर्थ होइत अछि प्रवासी वा उत्प्रवासी। एहि बातक ओहिठाम बताओल गेल अछि, अर्थात एहि शब्दक अर्थे वा होइत अछि। किछु लोक ओहि देशमे अर्थात ओहि प्रक्षेत्रमे उत्प्रवासी छलाह वा ओही जकाँ अपन जिनगी ओतऽ बिताबैत छलाह। अब ई बात बताबैत अछि जे ओहि बातक उत्तर दैत अछि जे विशेष कऽ कऽ उत्तरवादी लोकसभ उजालामे आबि गेल छलाह। अब की अधिकार छल जे ई इसराइली सभक हुनका अपन भूमि परसँ बेदखल कऽ देने छैक, अर्थात कऽ सकैत छथि। ई हुनक अपन पैतृक भूमि नहि रहनि। वास्तवमे ओते इसराइली सब फलिस्तीनी लोक सबसँ बहुत पहिनहिए आयल छलाह बा आबि गेल रहथि। इब्राहिम, इसहाक और याकूब आ हुनका सभक वंश परम्पराक अंकुर ओहीठाम रहैक आ तकरा बाद ओ सब मिस्रक भूमिमे चलि गेल छलाह आर ओहि मध्यांतरमे फलिस्तीनी सब ओहि भूमि पर आबि गेल रहथि, अर्थात आबि कऽ बसि गेल छलाह। एहिठाम हमरा लोकनि कने ऐतिहासिक पृष्ठभूमिके देखै छी कि ओ सब कोना कऽ आबि कऽ ओहि भूमि पर बसि गेल छलाह, अर्थात फलिस्तीनी सब। हे कनान, परमेश्वरक वचन अहाँके विरुद्धमे अछि। फलिस्तीनीक लोकक भूमि हम तऽ हुनको नष्ट कऽ देबनि आर ओहिठाम केओ नहि रहतैक, ओ स्थान उजाड़ भऽ जेतैक। ओ कहैत छथि, ई स्थान सभक न्याय कयल जायत। आब अहाँ एहि दिशामे देख सकै छी कि परमेश्वरक अंतिम बेर देखलहुँ हेँ। ओ सब तऽ गायब भऽ गेल छथि। अहाँ एहि बातक देख सकै छी सपन्याक पोथी 2 अध्याय के पद 6 में। ओहि समुद्रक कछार पर चरवाहा सभक मुकाम होइत अछि और भेड़शाला समेत चराई के उक्त कमी नहि रहतैक। ई तऽ भऽ गेल आर ई अवस्था लगभग 1000 बरख धरि रहलैक। वास्तवमे ई अवस्था लगभग 1900 बरख धरि ओहिठाम रहल छलैक, एना विद्वान सभक मत छनि। किएक तऽ परमेश्वरक वचन एहि बातक सत्यापित करैत अछि। एतद हुनका सभक अवस्था एहि तरहक ओहिठाम भऽ गेल रहनि, अर्थात वह समुद्रक कछार यहूदा के बचल घराना सभक भेटतनि। ओ तकरा ऊपर चढ़ौताह। ओ अस्कलोनक छोड़ल बाड़ीमे साँझ कऽ घुरि कऽ औताह, किएक तऽ हुनक परमेश्वर यहोवा हुनक सुधि लऽ कऽ हुनक समृद्धिके घुरा कऽ लऽ अनताह। एहि बातक अहाँ देख सकैत छी सपन्याक पोथी 2 अध्याय आ तकर 7 पदमे। ई परमेश्वरक वचन अपना लोकक लेल छनि। ध्यान दियौक, ई परमेश्वरक वचन हुनक अपन लोकक लेल छनि। ई हुनक वादा छनि अपन लोकक लेल। ओ अपन लोकक लेल ई वादा कयलथि जे ओ हुनका सभक फलिस्तीनीक भूमि पर पुनः घुरा कऽ लऽ अनतनि, किएक तऽ ई भूमि इब्राहिम, इसहाक और याकूबक छनि, अर्थात हुनके छनि। किएक तऽ ई परमेश्वरके, अर्थात ई भूमि परमेश्वर अर्थात इब्राहिमक कऽ देने रहथि। दोसर गपमे पिता परमेश्वर एहि भूमिके जे इब्राहिमके परमेश्वर छलाह हुनका दऽ देने रहथि। आब तऽ स्पष्ट भऽ गेल होइत। हमरा लगमे अस्लोनोके कछार पर जतेक इसराइली सब रहैत छथि हुनक फोटो सेहो अछि। ओ परिवर्तनीय दिनक एकटा फोटो अछि। एहिठाम प्रभुके एकटा महान दास अपन गवाहीमे ओहि बातक दैत छथि जहन ओहि भूमि पर घुरि लए गेल छलाह। ई भूमध्य सागरके कछारवला अति सुन्दर जगहमे सँ एकटा स्थान अछि। ई भविष्यवाणी एकटा तस्वीरक एहिठाम आनि कऽ राखि दैत अछि आर ओहि बातक बता दैत अछि जे कोनो दिन देखार कयल जेतैक बा देखार कयल जा सकैछ। हाँ, ई कहलनि बदलि सकैछ, मुदा हम जे ओतऽ देखैत छी ओ भविष्यवाणीके पूर्णता अछि। किएक तऽ हम ई विश्वास करैत छी जे इसराइली ओहि भूमि पर सँ कूच करताह, किएक तऽ जहन ओ अपन परमेश्वरक नियंत्रणमे ओहिठाम होताह और अब ओ सब पश्चिम सँ पूर्व दिशाक दिस आबि रहल छथि, जे यहूदा प्रदेशक भूमिमे बड़ सकारात्मक नहि छैक, मुदा ओ सब एहि बातक बड़ स्पष्टताक साथ बा बड़ स्पष्ट कऽ देने छथि। पिता परमेश्वर एहि बातक बतौलथि कि कोनो बात पवित्र पोथीमे एहन नहि अछि जकरा स्पष्ट नहि कयल गेल अछि। मोआब जे हमर प्रजाक नाम धराई और अम्मोनी सब जे हुनक निंदा कऽ कऽ के हुनक देशक सीमाना पर चढ़ाई कयलाह, ओ हमर कान धरि पहुँच गेल अछि। एहि दुआरे इसराइलक परमेश्वर सेनाक यहोवा के यह वाणी छनि, हमर जिंदगीक शपथ निश्चय मुआब सदोमक जकाँ और अमोनी अमोराक जकाँ बिच्छू गाछक जकाँ और नामक खानक जायत और सर्वदा उजड़ले रहित। हमर प्रजाक बचल हुनका लूटतनि और हमर जातिके बाकी लोग हुनका अपन भागमे पौताहा। सपन्याक पोथी 2 अध्याय तकर 8 आ 9 पदमे हमरा लोकनि एहि बातक देखै छी। हम अपन जिंदगीके कालमे किछु देशक भ्रमण कयने छी। प्रभुके एकटा महान दास एहि बातक बाजैत छथि कि हम अपन जिंदगीके कालमे बहुत देशमे गेलहुँ, अर्थात किछु देशमे गेलहुँ जतऽ जतऽ परमेश्वर हमरा लऽ गेलाह। आजुक युगमे हमरा जोर्डन सबसँ बेसी गरीब देश देखाइ पड़ल। एतेक गरीब देश हम नहि देखलहुँ हेँ। ओ सब तऽ बहुत मुश्किलसँ अपन जिनगीके बसर करैत छथि। ओहि स्थानक छेक कऽ राखने छथि जे स्थान अमोनी आओर मोआबी सभक रहनि। आजुक राजधानी अछि अम्मान। अहाँ ओहिमे सँ बेसी आओर दोसर कोनो राष्ट्रक अलग थलग पड़ल नहि देखने होयब। अर्थात एहिसँ बेसी अलग थलग पड़ल राष्ट्र आर एहि संसारमे एहि धरती पर कोनो दोसर नहि अछि। ई सबटा भविष्यवाणी इतिहास कालमे पूरा भऽ चुकल अछि, अर्थात पूर्वे कालमे पूर्ण भऽ गेल अछि। ई हुनक घमण्डक बदला होइत, ध्यान दियौक, ई हुनक घमण्डक बदला होइत, किएक तऽ ओ सब सेनाक यहोवाक नाम धराइ कयने छथि आर हुनका ऊपर सेखी बखारने छथि। सपन्याक पोथी 2 अध्याय तकर 10 पदमे एहि बातक बताओल गेल अछि। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तऽ हमरा संगे खोलि कऽ देखियौ। ई हुनक घमण्डक बदला होइत, किएक तऽ ओ सब सेनाक यहोवाक नाम धराइ कयने छथि आर हुनका ऊपर बेसी बखान कयने छथि। सपन्याक पोथी 2 अध्याय तकर 10 पद एहि बातक कहैत अछि। ओहि सभक न्याय हुनका सभक घमण्डक कारणे भेल छनि, अर्थात ओ सब बहुत घमण्डी भऽ गेल छलाह। एतद परमेश्वरक न्याय हुनका सभक संग भेलनि। घमण्ड तऽ वएह बात अछि जाहि दऽ कऽ शैतान पापक काज आरम्भ कऽ दैत छथि। यहोवा हुनक डेरावना देखाइ पड़ताह। ओ धरती परक देवता सभक भूखल मारि देथिन आर जाति जातिक समस्त द्वीपक निवासी अपन अपन स्थानसँ हुनका दण्डवत करतनि। सपन्याक पोथी 2 अध्याय तकर 11 पद एहि बातक कहैत अछि। परमेश्वर संसारक समस्त राष्ट्र सभक न्याय करताह, अर्थात न्याय करऽ जा रहल छथि, किएक तऽ ओ सब हुनका तऽ सुसंस्कृत बुझैत छथि, अर्थात हुनका एम्हर ओम्हर कऽ देने छथि, ओ हुनका नहि चाहैत छथि। हँ, जहन ओ परमेश्वरक जहन गेल छलाह तहन एहिके बादो ओ हुनका महिमामे किया नहि अयलनि, अर्थात ओ हुनका महिमा किएक नहि देलनि आ नहि हुनका प्रति अपन आभार प्रकट कयलनि। मुदा ओ तऽ हुनक कल्पनामे मात्र एकटा मिथ्या परिदृश्य अछि आओर हुनका सभक एहि तरहसँ हृदयमे आनि कऽ रखनाइ बहुत पैघ विशाल गप थिक, किएक तऽ अनेरे खाली गप मारलासँ कोनो काज नहि सुफल हैत जाबे धरि परमेश्वरके उपस्थिति ओतऽ नहि भऽ जेतैक आर ओ अपन अर्थात ओ अपना आपके कुविचार अर्थात बुधियार घोषित बहुत बेर कऽ दैत छथि आ बहुत बेर ओ अपना आपके कुविचारके बात बुझैत छथि। ओ मूर्ख भऽ जाइत छथि आ ओ परमेश्वरक महिमाके बड छोट कऽ दैत छथि। अहू तरहक लोक एहि संसारमे बहुत अछि। रोमियोपति 1 अध्याय तकर 21 पदसँ लऽ कऽ 23 पदमे एहि बातक बताओल गेल अछि। आर अविनाशी परमेश्वरक महिमाक नाशवान मनुख और चिड़ैक और चौपायाक और रेंगयवलाक आ जाहि तरहक जन्तु सभक आकारक समानतामे बदलि देलनि। रोमियो पोथी 1 अध्याय तकर 23 पद एहि बातक कहैत अछि। आ मनुखके अपन महिमाक वादाक दैत अछि, यह अछि प्रभुक महिमा। यीशुके महिमाक बदला अर्थात यीशुके महिमाक बदलल जा सकैछ ने, किएक तऽ ई मनुख नहि कऽ सकैत छथि। हे कुशी सब, अहूँ हमर तलवारसँ मारल जायब। एहिठाम परमेश्वरक वचन बड स्पष्टताक साथ गप कऽ रहल अछि। ओ सब बनिया बाजि रहल छथि 2 अध्यायके 12 पदमे कि हे कोशी सब, अहूँ हमर तलवारसँ मारल जायब। जँ अहाँके लग पवित्र बाइबिल अछि तहन अहूँ पढ़ि कऽ सत्यापन कऽ सकलहुँ हँ। सपन्याक पोथी 2 अध्याय आर तकर 12 पद एहि बातक बड स्पष्टताक साथ एहिठाम बताओल गेल अछि। इथोपिया अफ्रीकामे अछि। अहाँ देखियौ जे विश्व प्रसिद्ध न्याय अछि। ओ अपन हाथ उत्तर दिशाक दिस बढ़ा कऽ असुरक नाश करत आर निनबैके उजाड़ कऽ मरुस्थलक समान निर्जल कऽ देताह। सपन्याक पोथी 2 अध्याय तकर 13 पदमे एहि बातक बड स्पष्ट कयल गेल अछि। इथोपिया दक्षिण गणराज्यमे अछि आर अब हमरा सब उत्तरी गणराज्यक दिस मुड़ै छी आर असरियाक न्याय कयल जायत। सपन्याक कालमे असरिया बड निरंकुशताक साथ बा निरंकुशताक लेल संसारमे जानल जाइत छलाह आर ओ निनबैके निर्जनक अर्थात ओ निनबैके निर्जन कऽ देताह आरो एकटा निर्जन प्रदेशक जकाँ बनि जेतैक। आर निनवे आजुक युगमे एहि अवस्थामे अछि। आधुनिक नगर भोसुल तिग्रिस नदीक कछार पर पुरान नगरीक भग्नावशेष पर अछि। जँ अहाँ इतिहासमे रुचि राखैत छी तहन अहाँ एहि बातक बड़ नीकसँ बुझि सकलहुँ हेँ। आओर अखन ई एकटा बड़ विचित्र स्थान अछि आ तैँ हमरा ई बातक बताओल गेल छल। अखन आजुक परिप्रेक्ष्यमे निनवे आरो समस्त स्थान एखनो निर्जन प्रदेशक जकाँ अछि। हमर बीचमे समस्त जातिके वन पशु झुण्डक झुण्ड बैसताह। हुनक खम्भाक कंगनियाक धनेश शाही दुनू रातिक बसेरा करताह आर हुनक खिड़की पर आबिकऽ बाजल करताह। हुनक देहरी सुना पड़ल रहतैक आर देवदारक लकड़ी उघारल जयतैक। एहि बातक एहिठाम हमरा लोकनि देखलहुँ सपनियाक पोथी 2 अध्याय के पद 14 में। दोसर शब्द में हुनक मुकाम सब ढहि ढनमना जेतैक, अर्थात जे मुकाम में ओ रहै छथि हुनक मुकामक कोनो ठिकाना नहि रहतनि, ओ सबटा एम्हर ओम्हर भऽ जेतैक। ई तऽ वएह नगर अछि जे मगन और निडर बनैक बसल रहैत अछि। ई तऽ वएह नगर अछि जे मगन और निडर बनि कऽ बैसल रहैत छली और सोचैत छली जे हमही छी आर हमरा छोड़ि कऽ केओ छैते नहि। मुदा अब ई उजाड़ और वन पशुक बैसबाक स्थान बनि गेल अछि, एतऽ धरि जे केओ हुनका लग दऽ कऽ चलि देलखिन। ओ थाली बजौताह और हाथक हिलौताह। सपनियाक पोथी 2 अध्याय तकर 15 पदमे अहाँ एहि बातक पढ़ि कऽ सत्यापन कऽ सकलहुँ। आब अहाँ बुझि सकै छी कि परमेश्वर कतेक पैघ न्याय करऽ जा रहल छथि आर ओहिठाम सर्वनाश हुनका कयल जेतनि, किएक तऽ ओ परमेश्वरक विरुद्धमे पाप कयली। हमरा लोकनि देखै छी कि अहाँ केओ किएक नहि रहू, जँ अहाँ परमेश्वरक प्रतिपक्षमे पाप करब तऽ परमेश्वर कहियो अहाँके बर्दाश्त नहि करताह। ओहिठाम सर्वनाश एकटा मनुखक द्वारा आयल छल जे बड़ गंभीर रहैक। ओ सभक अचंभामे डालि देने छलाह, अर्थात सब केओ चकित भऽ गेल छलाह कि कोनाक भेलैक। हम किएक सोचैत छी जे असरिया एकटा महान राष्ट्र और निनवे एकटा महान नगर छली। अहाँ कने एहि नगरीक निर्जनता और भग्नावशेषक दिस देखियौक। ओ सब एहि अवस्थामे छल और ओ अपन अवस्थामे आबि कऽ अपन हँसी उड़ा रहल अछि, किएक तऽ कहियो ई नगर बड़ महान और बड़ विश्व विजेताके झण्डा लऽ कऽ आगाँ जाइत छली, अर्थात विश्व विजेताके झण्डा फहराबैत आ चमचमाइत आगाँ जाइत छली। और ओ अपन हाथके उठा कऽ प्रतिकार करताह और ओ अपन हाथक उठा कऽ एम्हर ओम्हर भऽ जेताह आ परमेश्वरक न्याय असरिया पर आबि गेलैक, अर्थात परमेश्वरक न्याय असरियाक ऊपर आबि गेल रहैक आ राष्ट्रक ऊपर परमेश्वरक न्याय देखाइ पड़ऽ लागलैक। एहि बातमे हमरा लोकनि एहिठाम देखै छी परमेश्वर राष्ट्रोक न्याय करताह। आब आजुक अध्ययन अहाँ हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ। दोसर दिन दोसर कार्यक्रममे पुनः अहाँसँ भेंट हैत। यीशुक नेह अहाँके जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।